मैथिलीके समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि डॉक्टर शेफालिका वर्मा। हिनको बड़ा इमोशनल रचना सब होइ छनि, तऽ आइ विचार भेल जे हिनकर एकटा रचना अहाँ सबके समक्ष, नव रचना, अभिनव रचना अहाँ सबके समक्ष अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष राखी। रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना हिनकर डॉक्टर शेफालिका वर्माके। आजुक जे ई रचना छै, रचनाके शीर्षक छियै डोरोथी। डोरोथी, डोरोथी नाम छियै एकटा फीमेलके आ ओकरे जीवनमे जे ट्रेजेडी छै, ओहि ट्रेजेडीपर मे आधारित ई कहानी छै। तऽ ई कथाके जे छै सम्पूर्ण सुनब, स्किप कए कऽ नहि सुनब आ अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा डोरोथी। रातुक कारी पंख सौंसे शहरके अन्हार रङ्गसँ रङ्गि देलकै। बीच बीचमे बर्फक उज्जर ओढ़ना पसरल, दिवाली सन जगमगाइत बल्बक झालरि आ कैंसरसँ लड़ैत बिछावन पर कछमछाइत 70 वर्षीय डोरोथी अपन इच्छा कामनाक आगिके कतबो हृदयमे नुका लेत, किन्तु धुआँ तऽ निकलिते रहैत छैक ने, जे आगिसँ बेसी कष्टकर होइत छैक। ओकर मोन होइत छलै जे भोकारि पारि पारि कऽ कानी, सम्भवक छाती पर माथ राखि खूब कानी, खूब कानी, एक बेर मोनक आँच आँचकेँ शीतलता दऽ दी। सम्भव की छल? एकटा डॉक्टर जे ओकर नसे नसे नहि वरन् नसक भीतर प्रवाहित दर्दकेँ, ओकर बेकलताकेँ छूबि नेने छल। कतेक देर धरि डोरोथी अपन उदास दृष्टिसँ टिमटिमाइत तरेगणकेँ खिड़कीसँ देखैत रहलीह, ध्यानमे आबि गेलनि। ओहि दिन डोरोथीके ऑपरेशन छल। ओकर स्थिति किछु क्रिटिकल भऽ गेल छलै। अस्पतालमे 10 दिनसँ भर्ती छली आ पूरा अस्पताल ओकरा लेल सतर्क छल। सम्भव ओकर हालचाल हरदम पूछैत छल। समय असमय वार्डमे आबि किछु क्षण ओकरा लग बैसि जाइत छल। डोरोथीके अधरपर आत्मीय मुस्कान देख सम्भवके परम सन्तोष भेटैत छलै। ओ बुझैत छल, डॉक्टरक काज खाली उपचार नहि छै, मरीजमे जीबाक उत्साह, क्षण क्षणके भोगबाक लेल, जीबाक लेल प्रेरित करब सेहो अछि डॉक्टरक कर्तव्य। खास कऽ कऽ जे मरीज क्षण क्षण मृत्यु दिस अग्रसर भऽ रहल हो। ऑपरेशन काल अस्पतालमे डोरोथीक पुत्री मारिया अपन पति सङ्ग, बेटा हैरी अपन पत्नी सङ्ग ठाढ़ छल। अपन समस्त जीवन डोरोथी जेम्सक सेवामे समर्पित कऽ देने छलीह। तकरे फल भेटल छल ई बेटा बेटी, जे अपन परिवारक सङ्ग सदिखन माय लेल बेहाल रहैत छल। ओ एकटा प्रेमक संसार बनौने छलीह, जाहिमे रङ्ग बिरङ्गक फूल खिल रहल छलै। "ममा!" मारिया ओकर सिरहाना आ हैरी पएर लग ठाढ़ भेल बाजल। "अहाँकेँ किछु नहि होयत माय। अहाँ तुरत्ते ऑपरेशन थियेटरसँ चलि आयब, एकदम नीक भऽ कऽ।" माथपर अपन हाथ रखने भाव विह्वल बेटी मायकेँ परितोषि रहल छलीह। पएर लग हैरी अपन आङुरसँ पएर सोहरा रहल छलीह, बिन किछु बजने टुकुर टुकुर माय दिस तकैत। सम्भव थियेटरक ड्रेसमे वार्डमे आबि गेल। सम्भव थियेटरक ड्रेसमे वार्डमे आबि गेल। डोरोथीक चारू कात सिनेह सागरकेँ उधियाइत देखलक। डोरोथीक चारू कात सिनेह सागरकेँ उधियाइत देखलक। हँसैत बाजल, "अहाँक माँ एकदम ठीक भऽ जेतीह।" "हाय सम्भव," हँसैत डोरोथी बजलीह, "हमरा बेहोश करबा लेल अहाँ एकदम तैयार भऽ कऽ आयल छी। बड्ड नीक लगैत छी एहि हरियरका ड्रेसमे।" सम्भव हँसय लागल, धन्यवाद कहैत। "पहिने हमरा कहू, बेहोश करब तऽ होशमे आनब ने?" क्षण भरि लेल काँपि गेल सम्भव, मुदा तुरत सचेत भऽ गेल। "की बात करैत छी डोरोथी? हमसभ बेहोश करैत छी तऽ होशमे अनबा लेल? अहाँकेँ एखन बड्ड दुनिया देखबाक अछि।" आ वार्ड बॉय स्ट्रेचर आ डोरोथीकेँ थियेटर लऽ कऽ चल गेलै। ऑपरेशनक तैयारी भऽ रहल छल। सभ डॉक्टर अपन अपन उपकरण सभकेँ दुरुस्त कऽ रहल छल। डोरोथीक आँखिमे मारिया, हैरी सभक चेहरा नाचि रहल छलै कि अचक्के मोन पड़ि गेलै जेम्स। जेम्स जखन अपन जीवनक अन्तिम समयमे बेड पर छल तऽ कोना मारिया ओकरा ओकर पेटमे घुसल सुतल रहैत छलीह। जेम्सक कमजोर हाथ मारियाके भरि पाँज पकड़ि जेना सान्त्वना दैत छल, "हमरा किछु नहि होयत मारिया।" मुदा मारिया अपना पतिक पेटमे सटकि कऽ सुतल रहैत छलीह, उठबाक नाम नहि लैत छलीह। आ जेना बेहोश हेबासँ पहिने होश आबि गेल डोरोथीके। "स्टॉप डॉक्टर! हम अपन ऑपरेशन नहि करायब। हम अपन ऑपरेशन नहि करायब। हम जनैत छी हमर जीवनक सन्ध्याकाल अछि। एहि बन्द कोठरीमे, थिएटरमे, टेबुलपर आ एकर बादो आइ.सी.यू.मे हमर प्राण जायत। एहिसँ नीक जे जे बचल खुचल साँस अछि हम अपना परिवारक संग अपना घरमे बिताबय चाहैत छी। हम ऑपरेशन नहि करायब। डॉक्टर सब स्तब्ध। एकटा हलचल मचि गेलै थिएटरमे। सब जनैत छल बचबाक 10%ओ चांस नहि अछि, किन्तु मेडिकल तऽ मेडिकल छै आ डोरोथीके दृढ़ निश्चयके आगू डॉक्टर सब परास्त भऽ गेलाह। डोरोथीके दृढ़ निश्चयके आगू सब डॉक्टर सब परास्त भऽ गेलाह। डोरोथी चलि एली। जहिना थिएटर गेल छली ओहिना मारिया, हैरी सब खुश भऽ गेल। आँखिक आगूमे तऽ माय रहती। अस्पताल दिससँ सबटा सुविधाके प्रबन्ध घरे पर देल गेल। सम्भवक हृदयमे एहि लेडी लेल आदरक भाव भरि गेल। ओ नियमित रूपसँ ओकरा देखऽके लेल डेरा पर जाय लागल। मारिया बगलमे दोसर घरमे रहैत छली। हैरी कनि दूर रहैत छल। डोरोथी अपन घरमे असगरे रहैत छली, किएक तऽ हिनक सभक जीवनमे प्राइवेसीके बड़ महत्व छल। प्राइवेसी, पता नहि ई कोन शब्द थिक जे इंग्लैंडक प्रत्येक घरमे विराजैत अछि। प्रत्येक अंग्रेज अपना ढङ्गसँ जीवन जीबाक इच्छा रखैत अछि। पतिविहीन स्त्री आकि पत्नीविहीन पति, बाल बच्चासँ फराक, सबके अपन स्वतंत्र जीवन छैक। सैंडरलैंडक जेम्सके जेना 7-8 बरिस भऽ गेल छलै। सैंडरलैंडक जेम्सके गेना 7-8 बरस भऽ गेल छलै। ओहि सागरोन्मुखी घरसँ डोरोथीके बड्ड प्रेम छलै। ओहि सागरोन्मुखी घरसँ डोरोथीके बड्ड प्रेम छल। एहि घरसँ जेम्स गेल छल। सम्पूर्ण घरके कलात्मक ढङ्गसँ सजौने छली डोरोथी। जखन सूरज सागरक पानिमे खसऽ लगैक, ओकरा हृदयमे चित्कार उठैत छलै, अहाँ पानिमे नहि डूबू, हम डूबऽ नहि देब। किन्तु डोरोथी अवश्य देखैत रहैत छली ओहि डूबैत सूर्यके। ओकरो एकटा नेनपन छलै। ओकरो एकटा नेनपन छल। छोट छोट स्कर्ट पहिरने, माथमे स्कार्फ, हाथ पैरमे दस्ताना मोजा पहिरने कोना फील्डमे तितलीके पाछाँ भगैत छली। माता पिता फील्डक कोनमे बैसल अपन गपमे मस्त। तितली उड़ि जाइत छल, फेर आगू जाकऽ बैसि जाइत छल। ओकरा पाछू पाछू डोरोथी स्वयं तितली बनि भगैत छल। आ एहि क्रममे कोना जवान भऽ गेली। जेम्स ओकर हाथ पकड़ि लेलक आ 30 बरिस संग नहि छोड़लक। एक बेटा हैरी, बेटी मारियाक सुन्दर संसार बसि गेल छलै। अचक्के एक दिन ज्ञात भेलै जेम्सके कैंसर छै। स्मृति पर स्मृति आबि डोरोथीके आँखिमे मेघ लगा देलक। जाहि दिन जेम्सके ज्ञात भेलै जे ओकरा प्रोस्टेट कैंसर छै, कतेक मुरझायल जकाँ घर आयल छल। डोरोथीसँ मुँह नुका लेलक अपन डोरोथीसँ नुका लेलक अपन बीमारी। घर आबि पैग पर पैग पीबैत रहल। सिगरेटक धुआँ छोड़ि माथ पकड़ि बैसि जाइत छल, जेना ओ कोनो निश्चय पर पहुँचबाक लेल बेकल भऽ रहल हो। डोरोथी, हमरा संग चलू। डोरोथी चौंकि गेल छली। की भऽ गेल छै जेम्सके? किछु बजैत किएक नहि छैक? ओकर दशा देख भयभीत भऽ गेल छल। ओ चुपचाप जेम्सक बगलमे कार पर बैसि रहल आ कार भगैत रहल। हैरिंगटन, वाशिंगटन सिटी एरिया होइत सीधे न्यूकास्ले टाउन ब्रिज लग आबि कऽ कार रोकि देलक। डोरोथी बुझि नहि रहल छली जे की भऽ गेल छै जेम्सके। बीच बीचमे हल्लुक स्वरे पूछैत छली, what happened? किन्तु स्वर जेम्सक कान धरि नहि पहुँचैत छल। टाउन ब्रिज पर डोरोथीक हाथ पकड़ने एम्हरसँ ओम्हर निरुद्देश भटकि रहल छल। डोरोथी बुझि गेली जेम्स कोनो तनाव वा अवसादमे अछि। ओ मौन मूक ओकरा संगे चलैत रहली। सौंसे टाउन ब्रिज इजोतसँ चकचक कऽ रहल छल। सोझाँ सड़क पर कार, साइकिल, आदमीक रेलम-पेल छल। मिलेनियम ब्रिजक दुधिया आलोक मोनकेँ मुग्ध कऽ रहल छल। टाउन ब्रिजक ऊपरसँ रेलगाड़ी धड़-धड़ करैत गुजरि गेल, मुदा जेम्सकेँ अपन हृदयक धड़कनक आगू कोनो बातक सोह नहि छलै। हाथमे डोरोथीक हाथ सम्पूर्ण ताकतसँ पकड़ने छल, जेना वएह एकटा सहारा हो। आसन्न मृत्यु ओकरा भयभीत कऽ देने छल। कतेक देर धरि पबमे बैसि डोरोथीक संग पीबैत रहल। ओकर अस्वाभाविक व्यवहार देखि डोरोथी डरा गेली। घुरतीमे स्वयं कार ड्राइव कऽ सैंडरलैंड आयल छली। जेम्स कपड़ा बदलि गहींर निद्रामे सुति गेल। बेचैन डोरोथीकेँ चैन भेल ओकरा नीनमे देख। आ जहिया जेम्स ओकरा कहने छल, डोरोथी, हम नहि रहब तऽ अहाँ की करबै? विचित्र प्रश्न सुनि कऽ डोरोथी सिहरि गेल छली। ई कोन प्रश्न भेल? ई कोन बात भेल? अचानक भावनाक एकटा ज्वार आयल डोरोथीके बेकल ओ डोरोथीके बेकल भऽ बाँहिमे जकड़ि लेलक जेम्स। हमरा कैंसर अछि, प्रोस्टेट कैंसर डोरोथी। ओहि दिन ओ अपना दिलके बात बता देलकै डोरोथी। डोरोथी स्तब्ध रहि गेल छली। छोट सनक कैंसर शब्द अपनामे कतेक अन्हर तूफान नेने अछि, सबके बुझल छैक। डोरोथी अपन धैर्यक परिचय देने छली। अहाँके किछु नहि होयत, हम छी ने। भीतर भीतर डोरोथी डरा गेल छली। जेम्ससँ ओ बड्ड प्रेम करैत छली। ओकरा बिना अपन जीवनक कल्पने नहि कऽ सकैत छली। जखन कि ओ देखैत छली जे ओकर कतेको सङ्गी सब अपन पतिके छोड़ि आनसँ बिआह कऽ लेने छल, किन्तु डोरोथी जेम्ससँ अलग रहबाक कल्पनो नहि कऽ सकैत छली। जेम्स सेहो अपना पत्नीके बड़ मानैत छल। ओ जनैत छल जे डोरोथी ओकरा बिना जीबि नहि सकैत अछि। बिआहक 10-15 बरिस तऽ भेल छल, किन्तु दुनू गोटेके लगैत छल जेना काल्हिए बिआह भेल हो, जेना एखने तऽ बिआह कऽ कऽ ओ चर्चसँ बहरायल हो। एक दोसराके बाँहिमे बाँहि देने एक दोसराके चुम्बन लैत स्मरण मात्रसँ डोरोथीके गालमे गुलाब खिल जाइत छै। ओहि बीमारीसँ लड़ैत जेम्स हँसैत कतेको बरिस डोरोथीके सङ्ग दैत रहल, किन्तु ओहि दिन रौद तमसायल छल। अनन्तकालसँ अबैत सर्वग्रासी नीरवताक अन्त भऽ रहल छल जेना। कतेक रातिसँ जेम्स चैनसँ नहि सुतल छल। नमहर नमहर गाछक पातसभ एक दोसरसँ गप्प कऽ जाड़ मास अयबाक संकेत कए रहल छल। गाछसँ पात सभ टूटि टूटि कऽ खसि रहल छल। सन सन हवाक झोंक गाछक ठाढ़ि सभकेँ आलिङ्गित करैत भागि रहल छल। नदी पर्वत सुखाय लगैत अछि तऽ एक दिनमे बुझयमे नहि अबैत छैक। अचक्के सुखायल देखा पड़ैत अछि, तखन लोक चौंकि जाइत अछि। इएह हाल छल डोरोथीके। ओ पहिने बुझि नहि सकल जेम्स मृत्यु दिस शनैः शनैः अग्रसर भऽ रहल अछि, किन्तु अचक्के एक दिन ओकरा अचेत देखलक तखन बुझि गेल जे कतेक कमजोर भऽ गेल अछि हमर जेम्स, हमर प्राण प्रीतम। भीतरसँ डोरोथी छटपटाइत रहल। जाहि बीमारीके ओ एतेक बरिससँ विस्मृत कऽ देने छली, ओ अचक्केमे साँप जकाँ फन उठा कऽ समक्ष ठाढ़ छल। काँपि गेल छली डोरोथी। किन्तु एको बेर जेम्स लग ओ अपन चेहरा पर उदासीके कलिमा नहि आबऽ देने छली। सदिखन जेम्सके उत्साहित करैत, आह्लादित करैत रहली। किन्तु ओकर बसमे की छल? जाहि बीमारीके 15 बरिससँ सेवने छल, ओ ओकरा जीबऽ देलक चैनसँ कहियो? लॉनमे उज्जर पीयर ट्यूलिप दिस तकैत डोरोथी उदास सन छली। मौसम कतेक रंग बदलैत अछि। अपने मोनमे ओ सोचि रहल छली। हेलो, की हाल छैक डोरोथी? आब केहन मोन अछि? डॉक्टरके देखिते डोरोथीक चेहरा पर गुलाब खिल आयल। हाय संभव, ठीक टाइम पर एलहुँ अहाँ। संभव जे छलै, डॉक्टर छलै संभव, ओकरा सैम्भव कहै छलै ओ। हाय संभव, ठीक टाइम पर एलहुँ अहाँ। हम तऽ ठीक टाइम पर एलहुँ अहाँ। हम तऽ अहीं लेल सोचैत रही। 70 वर्षीय डोरोथी एकटा किशोरी जकाँ मचलि गेली। संभवके ओ सैम्भव बजैत छली। ओ युवा डॉक्टर अपन मरीजक दर्दके बुझैत छल। डोरोथीके सिरमा लग बैसि संभव ओकरा हाथ पर अपन हाथ लऽ कऽ सहराबऽ लागल। ओकर कोमल स्पर्शसँ डोरोथीके समस्त देह सिहरऽ लगलै। तुम इंडियन के हृदय में बहुत प्यार होता है। I love you Sambhav, I love you. Sambhav ओकर प्रेमके स्वीकारैत तरहत्थीके उठाके चूमि लेलक। You are very good, beautiful too Sam. हम जिनगीसँ निराश नहि छी, जिनगी जीबऽ चाहैत छी। हम देखने छी अपन पति जेम्सके, कोना ओ एहि बीमारीसँ तिल तिल मरैत रहल। ओ हमरा बड्ड प्रेम करैत छल सैम। जहिना अहाँ हमर हाथ पकड़ने छी, ओहिना ओ सदिखन हमर हाथ पकड़ने बजैत रहैत छल, अहाँ हमरा लग बैसल रहू डोरोथी, हमरा मृत्युक भय नहि होयत। हमरा मृत्युक भय नहि होयत सैम। अहाँ हमरा लग बैसल रहब तऽ हमरा मृत्युक भय नहि होयत डोरोथी। बीचेमे बात कटैत संभव बाजल, बीतल बातके नहि मोन पाड़ू, आगू देखू, अन्हारसँ इजोतमे आउ, तमसो मा ज्योतिर्गमय बजियौ। डोरोथीके केशमे हाथ फेरैत बाजल डॉक्टर। हँसैत डोरोथी बजली, इजोत? इजोत ककरा कहै छै सैम? अहाँ देखै छी इजोत हमरा आगूमे? हँ डोरोथी, एकदम देखै छी। एखन तऽ अहाँके 100 बरिख जीबाक अछि। छीह, की बजै छी अहाँ? हम बचल खुचल आयु अहीँके हमर बचल खुचल आयु अहीँके लागि जाय। अहाँ हमरा बटारै छी श्याम। मन्द मुस्की पियर चेहरापर पसरि गेलै। अहाँ आराम करू, दवाइ समयपर खा लेब आ हम फेर काल्हि आयब। ओकरा हाथके चुमैत सम्भव बाजल, अस्पताल अस्पतालक बेर भेल जा रहल अछि। डोरोथी जाइत डॉक्टरक हाथ पकड़ि लेलक। ऑपरेशनमे बेहोशीके हाल काल दवाइ जेना दैत छी तहिना हमरा अपन प्रेमक एनेस्थीसियामे सुताके चलि जाइत छी श्याम। मन्द हँसैत आस्तेसँ हाथ थपथपा थपथपा सम्भव चलि गेल। पता नहि कैंसरसँ पीड़ित एहि वृद्धाके लेल ओकर हृदयमे एतेक प्रेमक स्फुरन कतऽसँ होमऽ लागल। प्रत्येक दिन ऑपरेशन थिएटरमे कतेक पेशेंटके सङ्ग ओकरा बिताबऽ पड़ैत छैक। कतेक गम्भीर गम्भीर मरीज कखनो कखनो जीबैत छल, कखनो मरैत छल। अपना देशमे जे हाल हो, किन्तु विदेशक एथिक्सके ओ वेदवाक्य जकाँ रटने छल। केहनो गम्भीर पेशेंट मृत्युक मुखपर ठाढ़ हो, किन्तु ओ हँसैत हँसैत मृत्युक मृत्यु मृत्युक वरण करए, एहिठामक डॉक्टरक नैतिक दायित्व छल। मृत्युक पीड़ा पीड़ाक एहसास ओकरा नहि होइक। विचित्र एथिक्स छल इंग्लैंडमे, जीवन जेना जीबू जीवन जेना जीबू, मुदा मृत्युकाल ओकरा कष्ट नहि होयबाक चाही। सम्भव एहि परिवारमे परिवारसँ एकटा अदृश्य आकर्षणसँ बन्हा गेल छल। अपन देशमे ओ हरदम सुनैत छल जे अंग्रेज सभक की आइ बियाह काल्हि तलाक, किन्तु डोरोथी आ जेम्सक एक दोसराक प्रति समर्पण, बेटा बेटीके माता पिताके लेल छटपटी देख सम्भवके लागल जेना प्रेम, आस्था, समर्पण आदि भाव कोनो एक देशक बपौती नहि थिक। हृदयक भाव हृदयक भावधारा लेल कतहु कोनो देशक जाति धर्मक सीमा रेखा नहि नहि अछि। ओ बिना कोनो पासपोर्ट वीजाके धरतीपर एम्हरसँ ओम्हर प्रवाहित होइत रहैत छै। सम्भव चलि गेल आ डोरोथी ओकरा आँखिमे भरल अदृश्य करुण भाव मृत्युके चुनौती दैत ओकर क्षीण शक्ति पैंक्रियाजक कैंसरसँ पीड़ित छली डोरोथी। पैंक्रियाजक कैंसर एकटा साइलेंट किलर जकाँ भीतरे भीतर मारैत रहैत छै मरीजके आ अन्तिम समयमे अचक्के उजागर होइत छै। नहि जानि कहियासँ भोगि रहल छली डोरोथी एहि मृत्यु यंत्रणाके। कहियो रद्द भऽ जाइत छल तऽ कहियो तीव्र वेदना शूल जकाँ पेटमे के बेध दैत छलै, मुदा ओ एहि सबके मोजर नहि दैत छली। अपन जीवन्त हँसीसँ ओ सबके उल्लासित कऽ दैत छली। ओ ओकर ध्यानोमे ई भयङ्कर बात नहि आयल। अपन मोनक वेदनाक समक्ष तनक कष्टके नगण्य बुझैत छली। एक दिन ओकर सङ्गी पीटर ओकरा टोकि देलकै, की बात छैक डोरोथी, अहाँ बड़ दुबरा गेल छी। एक मिनट लेल डोरोथी चौंकि गेली, मुदा हँसैत बजली, आब हमर सभक पैर कब्रमे लटकल अछि। आब की? नहि डोरोथी डियर, एखन कब्रमे अहाँ नहि लटकल छी। एखन तऽ अहाँ जवान छी। कब्रमे पैर लटकबासँ पहिने अहाँ होशमे तऽ आबि जाउ। एहन अवसरे नहि आबऽ दियौ जे पैर कब्रमे लटकि जाय। बात आयल गेल भऽ गेल, मुदा डोरोथीके अन्तरमे जेना कतहु किछु गड़ि गेलै आ एक दिन डोरोथीके ज्ञात भेलै जे ओ पैंक्रियाजक कैंसरसँ पीड़ित अछि। तकरा बादसँ ओकरा जॉन्डिस भऽ गेलै, फेर कीमोथेरेपीके ट्रीटमेन्ट चलऽ लगलै। असहज वेदना सहितो ओकर चेहरा निर्विकार सपाट रहैत छल, सब चीजसँ निरासक्त। सम्भव चलि गेल आ डोरोथी डोरोथीके आँखिमे भरल अदृश्य करुणा भाव मृत्युके चुनौती चुनौती दैत ओकर शक्ति। सम्भव स्वयंके अपाहिज अपङ्ग बुझऽ लागल। डॉक्टर रहितो किछु नहि कऽ सकबाक दंश। हँ, तखन जीवनक अन्तिम पहरमे डोरोथी जीवन जीवन प्रेमसँ भरि देबाक संकल्प लेलक। खसैत साँझ कतेक मोहक होइत छै, खसैत साँझ कतेक मोहक होइत छै, ई डोरोथीसँ बेसी केओ नहि बुझि सकैत अछि। अपन काँचक खिड़कीसँ डोरोथीक आँखि समुद्र दिस लागल रहैत छल, जेकि ओकर सिरमाक खिड़की पश्चिम दिसमे सँ छल, जाहि दने सागरक अनन्त असीमित विस्तार ओकरा देखा पड़ैत छलैक। रोज भोरे जखन सागरक छातीपर सतरङ्गी किरण झिलमिल करऽ लगैत छल, ओ बुझि जाइत छल जे सूर्य उगि रहल अछि। जेना जेम्सक प्रेम ओकरा उत्साहित कऽ रहल हो जीबाक लेल। ओहि दिन जेना डोरोथीमे उगैत सूरज सूरजक स्नेही स्नेहिल रश्मिक आलोक ऊर्जा भरि गेल होइ। ओहि दिन असम्भावित रूपसँ डोरोथी उग्र छली। कखनो काल मोन होइक, सैम, हम एकदम एकान्तमे कतहु अपरिचित स्थानमे चलि जाइ। अपना आपसँ विरक्त भऽ गेल छलै। अहाँ आबो एकान्त चाहै छी डोरोथी? हल्लुक हँसी डोरोथीके चेहरापर खिल गेल। अपन मोनक ओझराहटिके अपन अन्तरमे समेटैत बजली, एकान्त? नहि, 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 हम तऽ अपन परिवारक मध्य रहबाक लेल एहिठाम चलि अयलहुँ अस्पताल छोड़िके। फेर आँखि मुनि क्लान्त स्वरे बजली, डोरोथी, हम अहाँ लग किएक एतेक कमजोर भऽ जाइत छी सैम? किएक? अपन मोनक अनाप शनाप उटपटांग बात सब बाजि लैत छी। शायद अहाँके आँखिमे हमरा निश्चल सिनेह आ विश्वास देखा पड़ल अछि। शायद आ डोरोथीक स्वरो कमजोर पड़ैत गेलै। सम्भव अपन आङुर ओकरा कँपैत ठोरपर राखि देलकै। ओ स्वयं नहि जनैत छल जे कोन भावनासँ वशीभूत ओ प्रत्येक दिन एहिठाम चलि अबैत अछि। कोन सम्बन्ध ओकरा एहि करुणासँ भऽ गेल छैक। ओकर काज खाली बेहोश करऽके तऽ नहि अछि। सर्जन अपन काज कऽ चलि जाइत अछि, किन्तु सभटा दायित्व तऽ एनेस्थिस्टे परमे आबि कऽ जाइत छैक ने। ओ दिन दुनिया सभ बिसरि जाइत अछि। ओकरा सामने ओकर कर्तव्य, ओकर धर्म, मरीजक प्राण रक्षा रहैत छैक। ऑपरेशनसँ पहिले, ऑपरेशनके बाद, हँ, थिएटरके बाहर ओकर अपन संसार रहैत छै। सम्भव अपन ई संसार डोरोथीके घरमे बसौने छल। समय तऽ अपन गतिसँ चलैत अछि, कहियो ककरो रोक टोक नहि बुझैत छैक। ओहि घरमे मारिया, हैरी सभक अयबाक समय अलग अलग छल। सभ जनैत छल डोरोथी सम्भवके कतेक मानैत अछि। तेँ जखन सम्भवक अयबाक बेर होइक, सभ अपन अपन काज निपटबाक लेल चलि जाइत छल। सम्भवो जनैत छल जे ओकरा अयबासँ कतेक चैन भेटि जाइत छैक एहि परिवारके सदस्यके। एहिना एक दिन ओ आयल तऽ घरमे ताला लटकल छल। ओकर जी भय आ आशंकासँ काँपि गेलै। की भेलै? कतऽ गेली? कहीं मोन नहि नहि सम्भव अयला सोचबो नहि, अधलाह सोचबो नहि करक चाही, सम्भव मोने मोन कहलक। किन्तु ओ आपस घुरऽ लागल कि अचानक डोरोथीके कार सम्भवके सामने आबिकऽ रुकि गेल। हँसैत मारिया अपना मायके सहारा दैत उतरली। सम्भवके देखते डोरोथी हँसऽ लगली। हाय सैम, हँ, हम आइ फिल्म देखऽ चलि गेलहुँ। एक रस्तासँ मोन उबि गेल छल, बड्ड नीक लागल। ठीक केलहुँ ने? सम्भव चकित छल। एतेक जीवटवाली महिला! You are the great lady, brave too, brave too. बहुत हिम्मत अछि अहाँके। सम्भव उत्साहित करैत डॉक्टर सम्भव उत्साहित करैत डोरोथीके बजलै, एकदम ठीक केलहुँ। हम कुहरि कुहरि मरबा लेल नहि चाहैत छी सैम। हम एहिना हँसैत बजैत चलि जाय। डोरोथीके खुश देख डॉक्टर सम्भवके मोन सेहो खुशीसँ भरि गेलै छल। आनन्दसँ भरि गेल छल सम्भव हृदय आ समय अपन गतिसँ चलैत अछि। ओहि साँझ सभ घर पर छल। ओहि साँझ सभ घर पर छल। एकटा अप्रत्यक्ष आशंकासँ सभक जी काँपि रहल छलै, मुदा सम्भवके जेना सभ ज्ञात छलै। कोनो युवा परित्यक्ता सन व्याकुल निशा डोरोथीक अन्तरमे असगरजनक अवसाद भरि देने छलै। एकटा अपंग निःशब्दता चलैत हवाक झोंकमे युवा आत्माक पीड़ित सिसकी सन डोरोथीक अन्तर कछमछा रहल छल। मृत्युक शय्या पर पड़ल एकटा छोट सन शिशु जकाँ डॉक्टर लग मचलि उठली। आब हम पल पल, क्षण क्षण मृत्युक बाँहिमे जा रहल छी, बुदबुदा रहल छली डोरोथी। पएर दिस हैरी उदास ठाढ़ छल। माथ दिस ठेहुनाके मोड़ि गाड़ने मूड़ी ठेहुनामे मूड़ी गाड़ने मारिया बैसल छल। डोरोथी लगातार किछु ने किछु बाजि रहल छली। अनहद नाद सन अन्तरसँ बहराइत अस्फुट स्वर लहरी, जिनगी ककरा कहैत छैक, हम आइ तक नहि बुझि सकलहुँ। साँस लेनाइ जिनगी थिक तऽ हम जीबि रहल छी जीवित लहास जकाँ, मुदा साँस कएटा बाँचल अछि ई अहाँसँ बेसी के बुझि सकैत अछि डॉक्टर? मुदा ओकर बुदबुदी खाली सम्भवे बुझि सकैत छलै। हम जीवित लहासक गप नहि करैत छी डोरोथी, सम्भव बड़ प्रेम आ दुलारसँ ओकरा केशमे आङुर फेर रहल छल। अहाँक हृदयमे प्रेम, चेहरा पर संगीतक रागिनी बजैत अछि, डोरोथीक कानमे सम्भव गुनगुना रहल छल। डोरोथी अपलक सम्भवकेँ तकैत रहली जेना ओहिठाम सम्भव नहि जेम्स बैसल हो। भावावेशमे आबि पहिलुक बेर सम्भव ओहि मरणासन डोरोथीक कँपैत ठोरकेँ चूमि लेलक। ओकर पलक ओहिना स्थिर छल। सम्भव आस्तेसँ ओकर आँखिकेँ बन्द कऽ देलक। पलकक ओठसँ दू बुन्न नोर दुनू गालपर टघरि गेलै। काया प्राण चलत क्यों रोई, काया प्राण चलत क्यों रोई। तऽ बेस श्रोतागण, एकटा दुखान्त एकटा कथा अहाँ सबके समक्ष डॉक्टर शेफालिका वर्मा जीके रखलहुँ हँ। आग्रह इएह जे सम्पूर्ण कथाके सुनब, स्किप कए कऽ सुनबै तहन नहि किछु बुझबै। पूरा कथा सुनब, सुनलाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।